नमस्कार साथी सब, स्वागत है अपने सबके अपन मैथिली टेक चैनल के ताज़ा एपिसोड में। साथी सब चैनल में नया छियै तो अतः सब्सक्राइब कर दियो और आही के बगल में घंटी के निशान के दबा के ऑल के ऑप्शन में टिक लगा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले अहाँ तक पहुँचे। धन्यवाद। साथी सब, आई के वीडियो में हम अहाँ सबके सिखाएब कि केना के जैसे अपना ईमो में जैसे अहाँ अपन फोटो स्टोरी के रूप में डालि सकै छी। साथी सब, तेनाहिते अहाँ सब एहि देख सकै छी ई मनोज कुमार स्टोरी पोस्ट केने है। जस्ट अहाँ लग जैसे एहि नोटिफिकेशन आयत स्टोरी के। साथी सब, यदि अहूँ सब अहाँ अपना ईमो में यदि स्टोरी पोस्ट करला चाहै छी, अपन फोटो स्टोरी के रूप में पोस्ट करला चाहै छी तऽ एकदम सजिलो है, अहाँ सब पोस्ट कऽ सकै छी। साथी सब, आइ के एहि वीडियो में हम जे है से इहे चीज सिखावला जा रहल छी कि केना के जे है से अहाँ सब स्टोरी पोस्ट करबै। तऽ साथी सब चलू वीडियो के प्रारंभ कऽ दै छी। लेकिन साथी सब, वीडियो शुरू करऽ से पहिने अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल से ओ वीडियो बनावे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेरा नहीं जाए, ताहि सब वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तऽ साथी सब चलू वीडियो के शुरू कऽ दै छियै। तो साथी सब, सबसे पहले कथी करबै, जेबै अहाँके जे है से ईमो में जाय पड़तै। अहाँ अपन ईमो में चलि जायब एनाके। ओहिके बादमे साथी सब, अहाँ सब अपन ईमो में चलि जेबै तऽ एहि एड और स्टोरी के जे है से ऑप्शन एहि देख सकै छी। एहि कैमरा के ऑप्शन है एड स्टोरी के। जस्ट एहि एक बाजी एहिमे टच कऽ देबै। ओहिके बादमे एहिमे टच कऽ देलाके बादमे एहि अहाँके जे है से फोटो सब जते रहत मोबाइल में से सब फोटो सब चलि आयत। जस्ट कथी कऽ देबै, अहाँ अपन फोटो पर एक बारी टच कऽ देबै जे फोटोके अहाँ स्टोरीमे राखऽ चाहै छी ओकरा। तेनाहिते एहि देख सकै छी, एहि हम जे है से स्टोरीमे ई फोटोके राखि देने छी। तेनाहिते आब एहि जे है से विभिन्न जे है से सेटिंग सब अहाँ सब कऽ सकै छी। तेनाहिते एहि लऽ कऽ जे फर्स्ट सेटिंग एहि देखबै तऽ एहिमे जे है से अहाँ ओके कऽ देबै तऽ एहि कुछ फिल्टर सब अहाँके एहि भेट जायब, ओहि फिल्टर अहाँ लगा सकै छी। ओहिके बादमे फिल्टर लगेलाके बादमे कथी कऽ देबै, जस्ट एक बारी एहि फोटो पर टैप कऽ देबै। ओहिके बादमे एहि देख छी एहि लोकेशन के ऑप्शन देल है, एहि से जस्ट अहाँ अपन लोकेशन सेहो सिलेक्ट कऽ सकै छी। ओहिके बादमे एहि ब्रश के आइकन देने है, एहि एनाके अहाँ ब्रश कऽ सकै छी। जस्ट बैक चलि अबै छी हम। ओहिके बादमे एहि टेक्स्ट के ऑप्शन है, एहि से अहाँ कुछो लिखऽ चाहै छी तऽ जस्ट एहि अहाँ लिख सकै छी। लिखलाके बादमे एहि ओके कऽ देबै ऊपरीमे आ एकरा जतऽ जे है से अहाँ औंला से तल माथि कऽ सकै छी, ठानो सानो ठुलो कऽ सकै छी। ओहिके बादमे एहि देख छी एहि इमोजी के ऑप्शन है, जस्ट एहि इमोजी के ऑप्शन पर टच कऽ देबै तऽ एहि विभिन्न इमोजी सब अहाँ लग चलि आयत। ओहिके बादमे अहाँ जे इमोजी राखऽ चाहै छी ओ इमोजी अहाँ राखि सकै छी, कतहु लगा सकै छी। चलू हम एकरा नहि लगेबै। तेनाहिते अहाँ सब एहि नीचाँमे देख छी फ्रेंड्स ऑफ फ्रेंड्स के अहाँ ई फोटो जे छै देखाबि सकै छी। एहि से अहाँ कथी कऽ सकै छी, जस्ट देख छी फ्रेंड्स ऑफ फ्रेंड्स के जे है ई फोटो देखेतै, ओहिपर हम टच कऽ देलियै। तऽ तेनाहिते चलो हम बैक अबै छी, फिर से हम जे है से स्टोरीके सिलेक्ट करै छी। ओहिके बादमे एहि माई स्टोरीके ऑप्शन एहि साइडमे देख सकै छी। जस्ट एहि माई स्टोरीके ऑप्शन पर टच कऽ देबै एनाके तऽ अहाँके स्टोरी जे है से पोस्ट भऽ जायत। आ अहाँके जतेक भी साथी सब रहत ईमोमे कनेक्ट ओ सब जनाके जैसे अहाँके फोटो देखायत जे अहाँ स्टोरीके रूपमे पोस्ट केलियै। तेनाहिते एहि देख सकै छी हमर स्टोरीमे ई फोटो सब जे छै चलि रहलै। एक बार एहि पर टच कऽ देबै तऽ एहि अहाँ देख सकै छी फर्स्टके जे है से माई स्टोरी है ओ पोस्ट भऽ गेलै। तेनाहिते सेकेंडमे एकटा आरो पोस्ट केलियै, ओहो अहाँ सब एहि देख सकै छी। तऽ साथी सब, एहि हिसाबसँ अहाँ सब जे से अपन स्टोरी पोस्ट कऽ सकै छी ईमोमे। तऽ साथी सब, यदि अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लगलै तऽ वीडियोके लाइक जरूर कऽ देबै। तेनाहिते साथी सबमे शेयर कऽ देबै। यदि वीडियो बहुत बढ़िआँ लगलै तऽ चैनलमे नया छी तऽ चैनलके तल सब्सक्राइब करके घंटीके बटन दबा देबै।